Subscribe. अहाँ सबके स्वागत है फिर से मुनचुन डिजिटल चैनल में। आ अहाँ सबके मतलब 2018 में यूट्यूब से केना के पैसा कमेबै एकर की प्रोसेस सब छै उ चीज हम देखाबै लए चाहि रहल छी। मतलब यूट्यूब बहुत बड़का चेंज लबने छै 2018 फरवरी से ई लागू चीज हेतै। मतलब चेंज कहबै अहाँके तऽ की छै, मतलब एहिमे चेंज मतलब अहाँके 4000 घंटा अहाँके वॉच टाइम होबऽके चाही, या ओकर बाद 1000 सब्सक्राइबर होबऽके चाही। जेना 4000 अहाँके घंटा वाला भए अहाँके 2,40,000 अहाँके मिनट भेल। ओहि लेकिन कोनो बड़का मिनट नहि छै, ओहन कोनो अथी नहि छै, ओहन टेंशन नहि छै। जे अगर अहाँ ओहिमे रेगुलर काम करै छी, जे मतलब एहि सम्बन्धीमे अहाँ रेगुलर एहि फील्डमे अहाँ एकटा मतलब बढ़िआँ चीज कंटेंट दे पाबै छी, चाहे कॉमेडी लाइनमे हइ, चाहे अहाँके कॉमेडी टेक्नोलॉजी ई, चाहे अहाँके गीत फिल्म गीत जे हइ, एहि सबके लेल मतलब निरंतर दैवला आदमी सब जे सब मतलब सही मायनेमे क्रिएटर छियै, क्रिएटर सब, ओ सबके लेल कोनो बड़का बात नहि छियै। अगर हमसब ई अगर अहाँ मतलब ओहिसँ बढ़िआँ कंटेंट बनेबै 1 महीना अहाँ सब गेन भए जायत, कोनो एहन टेंशन नहि छै। ओहिके लेल अहाँ सब मतलब, लेकिन कुछ एहन सब छै मतलब नया खोलैके प्लानिंग बनाते हुए भी ई चीज नया रूल छै ओ सब डरा रहल छै, लेकिन फिर भी रूल से नहि डराउ। एहन तरहसँ जे छै कि काम करै खोजि रहल छी। 2018 में कुछ नया यूट्यूबके रूल सब आयल छै, ओ रूल सब फॉलो करते हुए हम ई चीजके अहाँ सब मतलब पैसा कमाबै लए स्टार्ट करू के मतलब एहि उद्देश्यसँ हम ई अहाँ सबके लेल ई वीडियो बना रहल छी। और अहाँ ई सब देखू, सबसे पहिने अहाँ सबके मतलब की कोन कोन अकाउंट होबऽके चाही, एकर प्रोसेस सब की छै, हम हरेक चीज बतायब। एहिसँ अगला वीडियो एकटा वीडियो बनेने छलियै, लेकिन ओहिमे ओतेक बढ़िआँ से क्लियर नहि छलै हमर वीडियो, प्लस ऑडियो भी आवाज भी। ओहिके लेल फिर हमर मतलब आओर वीडियो बनाबै लए खोजि रहल छी, व्यूअर्स बढ़िआँ एलै ओहि कारणसँ। और अहाँ सब मतलब अच्छा लाइक करि देलियै, किछु लाइक केलियै, ओहिसँ मतलब मोटिवेटेड भेलियै हम, ओहि कारणसँ अहाँ सबके बना दे रहल छी। देखियौ सबसँ पहिने अहाँ सबके जीमेल अकाउंट होबऽके चाही। जेना अहाँके क्रिएट your Gmail account अहाँ क्रिएट ठाके करबै आबि जायत। अहाँके ओहिठाम सबसँ पहिने फर्स्ट नेम देना छै अहाँके। देखियौ सपोज मुनचुन, हम लास्ट नेम डिजिटल दै छी। देखियौ first name Munchun, last name digital, same name Munchun digital 2018 देल। देखियौ I prefer to use your current email address, यानी कि ठीक छै भऽ जेतै। ओकर बाद पासपोर्ट हमरा दऽ देना छै, कन्फर्म पासपोर्ट यानी सेम पासपोर्ट हम दऽ देलियै। ओकर बाद अहाँके डेट ऑफ बर्थ 18 हमरा जे छै ओहि अनुसार अहाँ अपन से देलियै, हम एगो दऽ रहल छी। चलू हम एगो दऽ देलियै। ओकर बाद मेल फीमेल की छै ओहि अनुसार अहाँ छुटायब अपन, ओ मेल फीमेल अदर की छै ओहि अनुसारसँ छुटायब। चलू अपन मोबाइल नंबर मङ्गलै, अपन देना छै हमरा ठाकुर मोबाइल नंबर, अपन मोबाइल नंबर दऽ देलियै। ओकर बाद अहाँके करेंट ईमेल एड्रेस कोनो अगर मेल एड्रेस एहन छै तऽ दियौ। चलू सपोज हमर छै एगो तऽ हम दऽ दै छियै, हम दऽ देलियै। देखियौ आब नेक्स्ट स्टेप एहिसँ करक छै। ई मेल I D एहि कारणसँ देब अहाँके रिकवरोमे टाइम मतलब से रिकवर अगर बाई चांस कभी काल I D करऽ पड़ल तऽ ओहिमे ई चीज काम लागत। ओहिके लेल आब आबै से एकदम अनिवार्य था। देखियौ नेक्स्ट स्टेप एहिसँ प्रिवेसी एंड टर्म्स कंडीशन, एकर टर्म एंड कंडीशन सब छै, अहाँ सब बढ़िआँ से पढ़ब। डाटा प्रोसेस ई सब की की छै, एकर की कते कते छै प्रोसेस की अहाँ पढ़ि सकै छियै समझे। ओकर बाद I agree करना छै, नीचा आबि कऽ पढ़ि कऽ ओकर बाद I agree. अहाँके ओहिठामके ईमेल I D बनि गेलै। आ देखियौ मुनचुन डिजिटल 2018@gmail.com कंटिन्यू, बस I D बनि गेलै। आब एहिसँ हमरा यूट्यूब खोलना छै। देखियौ आब एली न्यू टैबमे, अहाँके देखियौ हमर यूट्यूब छलै, हम यूट्यूब खोलै छी। चलू हमर कोनो पहिने I D login छै, ओकरा हम अथी करिके हम दोसर एड कए कऽ एकरा फॉरगेट करिके हम एड करै छी। चलू अहाँके स्विच अकाउंट करि दै छी, ओहोसँ भऽ जेतै। लेकिन हम फॉरगेट करिके अहाँ सबके देखाय लए खोजि रहल छी जे अहूँ सब मतलब नेक्स्ट टाइम अहाँ सबके सजिलो होइ कहिके अहाँ सब नया चैनल बना रहल छी, ओहि कारणसँ एहिसँ साइन इन करऽके छै यूट्यूबमे। तऽ देखू हमरा ई छलै करऽके छलै, हम करलियै। अपन पासपोर्ट जे छलै से देलियै। देखियौ आब नेक्स्ट लॉगिन हमर भऽ गेलै लॉगिन। देखियौ ई हमर लॉगिन भऽ गेलै। या चलि एलै एहिठाम आइकन्सपर आबिके कोनोमे अहाँके एकचोटि राइट क्लिक कर, माउसके राइट क्लिक करना छै। माउसके राइट क्लिक करके बाद देखियौ एहन विंडो एलै। आब अहाँके ठके एलै तऽ क्रिएट स्टूडियो करना छै। देखियौ create studio, sorry create studio हमर माउस ओकर क्रिएट स्टूडियो करलियै। देखियौ अहाँके चैनल नहि छै, you must create a channel to upload a video. हमर चैनल अखनी नहि बनल छै, ओहि कारणसँ आब क्रिएट अ चैनल करऽके छै हमरा। क्रिएट अ चैनल करलियै। देखियौ यस आब अहाँके की नेम रखना यऽ ओहिसँ चैनलके। सपोज हम हमर दऽ देली सपोज देखियौ मुनसुन मैथिली टेक। सपोज हम देखियौ अहाँके या मैथिली सेकेंडमे टेक दऽ दै छी टेक। चलू हमर चैनल ई एकदम केयर करब अहाँ सब चैनलके क्रिएट करैमे नाम, मतलब एकर लॉन्ग टाइम होबऽके चाही जे अहाँ आगामी दिनमे ओहि रिलेटेड वीडियो अहाँ करबै। अहाँके पास जे ज्ञान यऽ ओहि तरहसँ चैनल ओहि रिलेटेड चैनल बनेबै। अहाँ सबके जे सजिलो होइ, अहाँ सब अपन अपन वीडियो बनाउ, डालैत रहू, व्यूअर्स आबै। मतलब आइ अहाँ आइ अपन नामसँ बनेलियै, काल्हि जाकऽ ओकरा एकटा चेंज करल खोजबै, ओहि तरहसँ नहि हेतै, ओहिसँ मतलब बढ़िआँ नहि हैत, हेल हेतै बढ़िआँ नहि हैत। ओहि कारणसँ अहाँ सब एकटा पहिनहिए सोचिके एकटा प्लानिंग करिके ओहि अनुसार चैनल बनाउ आओर करू। देखू आब आइएसँ फेर हमरा सबके क्रिएट अ चैनल करऽके छै। देखियौ हमर चैनल बनि गेलै, अभी अहाँके सबके देख सकै छियै। एहि चैनल हमर अखनी एको गो वीडियो नहि छै। आइ आओर चैनल हम अहाँके तऽ बनैके लेल एतेक प्रोसेस बनेलियै। आ ओकर बाद आइ अहाँ सब अपन क्रिएटर स्टूडियो अहाँ एहिसँ देख सकै छियै। अखनी एको गो वीडियो नहि छै, 0 सब्सक्राइबर मैथिली टेक चैनलके नाम चलि एलै। एहिसँ अपन प्रोफाइल पिक्चर चेंज करू। देखियौ एहिसँ अपन इकट्ठाके जे छै अनुसारसँ अपन लोगो जे बनेलियै ओकर एहिसँ पिक्चर डालि सकै छियै। एहि अपलोड करबै तऽ ई देखियौ खुललै विंडो। अब जे डालक छै से डालना छै। अभी तक हमरा मतलब ई छै हम नया बना सकै देखबैके लेल डमी नहि बनेने छी, ओकरा लेल अहाँ सब अपन तरीकासँ डालब। एहिसँ बस सिलेक्ट करना छै, ओहिठामसँ अहाँके क्रॉप करना छै। चलू ओकर बाद अहाँके बैक देखियौ ओकर बाद अहाँके आब हमरमे एको गो वीडियो नहि छै, ओहि कारणसँ अहाँके अपन माय चैनलोमे एहिठामसँ जा सकै छलियै, लेकिन वीडियो नहि ओहि कारणसँ। आओर ओकर बाद एकदम कन्फर्म चीज अहाँ ई चीज एकदम करब अहाँके चैनलके। देखियौ अहाँके वेरीफाइ छै, वेरीफाइ छै हमर चैनल। अहाँके ई नम्बर देबै, ओहिठाम सब मैसेज आयत वेरीफाइड करि लेब। हम ई चीज करले एकदम शॉर्ट प्रोसेसमे देखै छली। आओर देखियौ ओकर बाद देखियौ वीडियो को छै, फिर भी अहाँके एकटा चीज एकदम देखबै लए हम खोजि रहल छी 2018 के अपडेटवला मोनिटराइजेशनके। चलू एहिमे की करलियै देखियौ अखनी एकर यूट्यूब पार्टनर प्रोग्राम ओवरव्यू अहाँके देखियौ। ओवरव्यू प्रोग्राममे की छै, on January 16, 2018 we announce the new eligibility to requirements for the YouTubers program on the channel reach 4000 watch hours in the previous 12 months and 1000 subscribe. It will be reviewed during the program. Get more details. अहाँके ई जनवरी 16 से यानी कि जनवरी 16, 2018 ई नया अहाँके एकटा नया रूल अनाउंस करलकै जे अहाँके की की प्रक्रिया छै, मतलब ओकर लागि मात्रै अहाँ अहाँके 4000 वाच टाइम घण्टा अहाँके चैनलमे होबक चाही, 1000 सब्सक्राइबर होबक चाही 12 महीना भीतर। अगर अहाँ नया चैनल छियै तब तऽ अहाँके ओहिसँ छै 12 महीना भीतर होबक चाही। अगर पुराना चैनल छियै तऽ अहाँ सबके 1 महीना टाइम देल गेल छै ओकर लेल, अहाँ सब 1 महीना भीतरमे ई चीज गेन करू कहिके ओ टाइम देने छै। लेकिन ई चीज कोनो एहन बड़का चीज नहि छै। अहाँ सब अगर रेगुलर काम करबै तऽ एकदम छोटा चीज छी, एकदम छोटका एकदम भए जायत। अगर अहाँ सब सब्सक्राइबरके लागि टेंशन नहि लियौ। अहाँ सब मतलब चैनलमे केहन टाइपके वीडियो डालबै जे ओहिसँ व्यू एतै, कंटेंट बढ़िआँ होबक चाही। हँ आदमी एहन वीडियो बनाउ, 5 मिनटके बनाउ जे आदमी देखतै ने तऽ पूरा वीडियो देखे, वो शेयर करे, एहन तरहसँ बनाउ। बड़ मेहनत करिके बनाउ, टाइम लगै लेकिन बेटर बनाउ जे आदमी देखके ओ अहाँके एक गो वीडियो बनेलियै मतलब 5 मिनटके, ओकरा अहाँ 50,000 आदमी देखलियै, 50,000 इंटू 5 करू कतेक, 2टा वीडियो बनेबै तऽ अहाँके लगभग लगभग अहाँके जे एकटा जे एकर इक्विटी जकर ठकै छै एकर ओहिमे अहाँ पुगै सकबै। अहाँके कतेक मिनट चाही तऽ 2,40,000 मिनट चाही। 1000 सब अहाँ अगर ओतेक वाच आयल तऽ अहाँके ऑटोमेटिक सब्सक्राइबर चलि आयत। ओहि कारणसँ अहाँ अपन कंटेंटमे बहुत ध्यान दियौ। अहाँ अपन एकटा जे छै लेकिन अहाँ अपन गीत म्यूजिक अगर अहाँके मैथिली सम्बन्धी टेक चैनल यऽ तऽ अहाँ ओहि सबसँ करू। अगर आओर अहाँ सबके अगर किछु आओर प्रोसेस सब छै अहाँ सबके हम आओर बतायब। वीडियो बड़का नहि ओहि कारणसँ अहाँ सबके मतलब देखियौ अहाँके इएह अपलोडके साइन छै, ई चीज अपलोडके साइन भेल। इएह ओके करबै, आइ ओके करलियै, देखियौ एहि न्यू विंडो खुललै। बस एहिमे अपलोडमे फेर एतऽ नो फाइल चूजन चाही, ओके करबै अहाँके फेर एकटा विंडो खुलत। खुललै अनुसारसँ हमरा वीडियो सिलेक्ट करऽके छै। चलू अहाँके एगो हम वीडियो सिलेक्ट करिके देखै छी। ई हमरा पास कोनो वीडियो छोटका सा देख रहल छी। चलू हम अपन लोगो प्लस इंट्रो एकरे हम अपडेट करै छी। देखियौ अपलोड भऽ रहल छै। देखियौ प्रोसेसिंग चल रहल, एकदम प्रोसेस भऽ रहल छै। ओकर बेसिक इन्फॉर्मेशन अहाँके फाइल नेम की छियै, देखियौ हम अपन फाइल नेम देलियै। अपन इंट्रो दऽ देलियै। एंड डिस्क्रिप्शन की केना छै ओ चीज एकदम लिखना छै, डिस्क्रिप्शन एकदम होबक चाही। अहाँके टैगो एकदम कम्पलसरी होबक चाही। टैग जेना अहाँके टैग एखुनका रूल अनुसार 3टा देब, अहाँ जे देने छै टैग 3टा, ओहिसँ बेसी देब अहाँ मतलब एखुनका यूट्यूब अनुसारके रूल अनुसारसँ ओ चीज अहाँके फ्रॉड भेल, स्कैम भेल, ओहि कारणसँ 3टा टैग मात्र देब। डिस्क्रिप्शन पूरा लिखब अहाँके ओहि अनुसारसँ एकदम परफेक्ट। ओकर बाद अहाँके ट्रांसलेशन अहाँ करै छी जे कैसे कोन लैंग्वेज ट्रांसलेट एडवांसमे एकदम एकटा चीज देखब। पीपल ऑन कोन अहाँके कैटेगरी, कैटेगरी हमरा ओहि अनुसारसँ अहाँके कैटेगरी म्यूजिक की छी, अहाँके कैटेगरी छुटियाना छै। सपोज हम म्यूजिक राखि देली। अहाँके वीडियो लोकेशन एशिया छै तऽ एशिया अहाँके कोन कोन एरियामे बेसी देखतै ओ एरिया लिखना छै, ओहि अनुसारसँ अहाँके धऽ देना छै। ओकर बाद रिकॉर्डेड टुडे करि देना छै, यानी कि अजुका दिन पर ई अहाँके एहि चीजके लागि काम लागत कि अहाँके कॉपी अगर अहाँके कोइ वीडियो दोसर आदमी अपलोड करलक ओ अपन चैनलमे तऽ ओकरा क्लेम करैके लेल तखनी एकर डेट रहत, अहाँके बेनिफिट हैत, ओहिसँ ढुक कऽ रहबै। ओकर बाद दिस वीडियो कंटेंट पेड, अहाँके अगर पेड अगर कंटेंट पेडवला यऽ अहाँके वीडियो बनल यऽ ओहन अगर कोइ स्पॉन्सरशिप तऽ एहिसँ करि सकै छी। एकदम एकटा आओर चीज ई देखियौ एकदम केयर करब, ई चीज एकदम राइट रहै देबै अहाँ। ऑलो यानी ओकर ऑलो मेडिंग। ओकर बाद अहाँके राइटमे फेर publish to subscription feed to notify subscribers, इहो एकदम राइट रहै देबै। एज रेस्ट्रिक्शनहरू छै, अनुसार अहाँ पढ़बै बुझि जेबै आरामसँ। एहिठाम अहाँके क्रिएटिव कॉमन्स राखि सकै छी, यानी कि री अलाउड रीयूज के अहाँके ओहि तरहसँ क्रिएटिव कॉमन स्टैंडर्ड लाइसेंस हमरा रखना छै बस। एहिसँ बेसी अहाँके ठके। ओकर बाद देखियौ 3 गो वीडियो थंबनेल भेल, ई 3 गो थंबनेल अहाँके ओहि अनुसारसँ हम कन्फर्म कर लेब। देखियौ पब्लिश करि देलियै, एहिसँ भऽ गेलै पब्लिश। एहि अहाँके आब फेसबुक शेयर करू, ट्विटरमे, गूगल प्लसमे, ब्लॉगमे, आओर अहाँ सोशल नेटवर्कमे सोशल जते छै सोशल साइट सबमे अहाँ शेयर करि सकै छियै, ओहिसँ अहाँके हेल्प हैत, वॉच टाइम आयत। एहिसँ आब फेर हमरा क्रिएटर स्टूडियो अहाँके देखा देल खोजि रहल छी। देखियौ एहि हमर कोनो वॉच टाइम नहि छै, कोनो सब्सक्राइबर नहि, व्यूज कुछो नहि छै। ये बस एगो वीडियो हम अपलोड करलियै, बस ओतबे देखा रहल छै। आब वीडियो मैनेजरमे देखियौ, ये वीडियो मैनेजरमे एगो 0 लाइक, 0 कमेंट, 0 व्यू कुछो नहि छै, ओहिसँ कुछो एगो वीडियो बस एच डी डाललियै। एकदम वीडियो क्वालिटी एकदम एच डी होबाक चाही, वीडियो क्वालिटी भी एकदम एच डी डालब अहाँ सब एच डी सब पर। अहाँ सब अगर 4K use कर सकबै जहन बेटर एखनुका लेल, एकदम यूट्यूब बारम्बार कहि रहल छै वीडियो क्वालिटी हाई होबाक चाही। अहाँके एनालिटिक्समे वॉच टाइम कते भेलै, की एवरीडे लाइफ टाइम ओ चीज देखै लए मिलत। अहाँके अखनी हमर ओहिमे वॉच टाइम आर कुछो नहि छै, क्वेश्चन साफे नहि छै, ओहि कारणसँ साथ साथे देखियौ कुछ कुछो नहि 0 अछि। तऽ ओहिके लेल आब ओकर बाद क्रिएट अहाँके क्रिएट अहाँके देखियौ एहिसँ वीडियो एडिट करि सकै छियै। फ्री म्यूजिक अहाँके नो कॉपीराइट म्यूजिक डाउनलोड करि सकै छियै, एहिसँ अहाँके साउंड इफेक्ट सब डाउनलोड करि सकै छी। अहाँके यूट्यूबके नो कॉपीराइटवला म्यूजिक सब भेल, अहाँ एहि बहुत आदमी लोगोमे यूज करै छी, अहाँ अपन बैकग्राउंडमे यूज करि सकै छियै। अगर अहाँके कोनो टेक वीडियो यऽ एहि सम्बन्धित, हम ओतेक बड़का वीडियो नहि बनाबी तऽ देखू। अगर अहाँ सबके कोनो एहन तरहसँ समस्या आयत तऽ हमरा एकदम वीडियोके नीचाँमे कमेंट करब, कमेंट सेक्शन बॉक्समे। आओर ई सब यूट्यूबसँ पैसा कमाना एहन कोनो खास अखनी मतलब अखनियो एहन नहि छै अहाँ से कहबै मतलब गारो गारो कुछो नहि छै, एकदम सजील छै। ए अहाँ आसान तरीकासँ अहाँ सब कमा सकै छियै। अगर हमरा पर जतेक एक्सपीरियंस है अहाँ सबके हम सही बताब यूट्यूबमे जते छै। आओर साथे हम अहाँके Maithili music, Maithili video, Maithili comedy भी डालि रहल छी। अगर अहाँ सबके पसन्द आबैए ओ सब तऽ हमर प्लीज वीडियो सबके लाइक शेयर कमेंट करि देब आ सब्सक्राइब करि देब। अगर सब्सक्राइब करते साथे घंटी निशानके जरूर दबाब, की हम अगर कोनो भी वीडियो करै छी अहाँ सबके अपलोड करते मात्र अहाँ सबके नोटिफिकेशन आबि जाए, कोइ चीजके घंटाके निशानके जरूर दबाब। आओर